श्यामो सत्यनाम श्यामो सत्यनाम श्यामो सत्यनाम श्यामो सत्यनाम इएह जे छै श्यामो से कुटिया भेलै। सत्यनाम श्यामो देखियौ हमरा बाबा के सत्यनाम श्यामो कते 24 घंटा ध्याने करैत रहै छै। सत्यनाम श्यामो कियाकि कतेक जे छै से ब्यावला नारी सब आबै छै, बहुत दुख चल आबै छै, सत्यनाम आ एहिना श्यामो कल्पैत आबैत रहै छै। सत्यनाम आ एक तऽ श्यामो जखनी हमरा बाबा के सत्यनाम शरण मे जाइ श्यामो छथिन तखनी सत्यनाम हँसैत श्यामो जे छै से वापस घर जाइ सत्यनाम छै। श्यामो तऽ तैं कऽ अहाँ सत्यनाम घबरायब नहि। श्यामो देख रहल छियै हमरा बाबा सत्यनाम के? श्यामो देख रहल छियै बाबा के। सत्यनाम ताहि श्यामो दुआरे जेना जेना हमर बाबा सत्यनाम कहत श्यामो तेना तेना अहाँ बात मानबै। सत्यनाम श्यामो मानबै ने? सत्यनाम हाँ श्यामो ठीक छै। किया तऽ आ जेना जेना जे जे कष्ट यऽ सब बात हम बतेबै। हम बाबा के ध्यान तोड़ै छी, ठीक छै? हाँ ठीक छै। सत्यनाम श्यामो एते खड़ा रह। सत्यनाम बाबा गोर लागै छी। ओ चेली। हाँ बाबा। बाबा हाँ बाज बाज, की बात हो? बाबा हम गोर लगै छी बाबा। ए के छी अहाँ बाबुआ, के छी? बाबा हम चूना लाल छी। चूना लाल छी? हाँ। आ की दिक्कत है अहाँके, बाजू बाजू। बाबा हमरा कोनो दिक्कत नहीं, हमरा कनिया के दिक्कत है। कनिया के दिक्कत है? हाँ। चेली। अच्छा हाँ, अहाँ एने आउ, हम बाबा के जैसे समझा छै, अहाँ से एते बात नहीं ने कहि सकै छथिन। की समस्या छै एकरा सबके से हमरा खोल के अच्छा, बताओ। अहाँ एते रहू, हम बात करै छी बाबा से। बाबा। हाँ। हम अहाँके बहुत नीक मुल्ला जी से फंसा के अनलहुँ हन। अपना बगल में नहीं छै ढोंगा बाबा? हाँ। ओकरे लगन जाइ छलै आ तब हम कते कष्ट से एकरा फंसेलहुँ, तऽ आब जे छै से अहाँ सम्हारि लेबै। ओ ढोंगा बाबा के एहन मंत्र मारबै ने कि ओकर कारोबार पूरा चौपट भऽ जेतै। हँ आ बाबा हमरा पीछे ओ पड़ल है। पड़ल छै कि अच्छा से पड़ल छै। अखन देखै छियै कते दिनसँ कमाइयो धमाइ अपना सबके नहि भेलै हन, बहुत जे छै से दिक्कत भऽ रहल छै। तऽ इएह चलते ने तोरा ड्यूटी में लगेने छियौ कि मुल्ला के जे हाथ से तू घस के नहीं दी है। हाँ। जहाँ घस कौ की तलाक दही तू जे है ओकरा जाल में फंसा ली है, बुझला? आ तब ओकरा सहटा के लै है हमरा लग में, आ तकर बाद देखी रुपैआ तेते ने गड़गड़ेतै कि तू लैत रहबे आ हमहूँ लैत रहबै। बाबा। हाँ। तऽ एहि मुल्ला के फंसबै में हमरा बहुत जे छै से कष्ट भेलै, तऽ कनि बेसी के पैसा देबै ने हमरा? ये चिंता कथी ला करै छै तू? ए ई बाबा जे है ई मुल्ला में 1000 बढ़ा कऽ देतौ, 1000 बढ़ा कऽ। हाँ, तऽ उ तऽ बाबा। अहाँ ने लेबै। बाबा। आँय? बाबा हम ओनाहिते खड़ा रहबै। आबै छथिन। हमरा आबै कनिया के छथिन। देख लियौ ने। चिंता नहीं कर बउआ, तोरा कनिया के कष्ट हम जरूर हरबौ, जरूर हरबौ। तऽ बाबा आब एहि पर सोचियौ। की दिक्कत है पहले बता। ओकरा जे छै ने 7 साल शादी के भऽ गेलै हन आ बच्चा नहि होइ छै। नहिरे ससुरे पूरे गांव के लोग सब बझनिया कहै छै ओकरा। बझनिया? हाँ। मामला तो बहुत जटिल है, बुझली? हाँ। आ एकरा में जे काफी मेहनत करे के जरूरी छै। तऽ जे मेहनत करऽ पड़े बाबा, लेकिन एकटा जे छै से बच्चा ओकरा होइके चाही। बच्चा के हम गारंटी लै छियौ। हाँ। बुझली, बच्चा ओकरा भऽ जेतै। हाँ। लेकिन एकरा कोप भवन में लऽ जेबै हम, बुझली? हाँ। कोप भवन में लऽ जाकऽ आ एकरा रखबै 3 दिना तक। तऽ फेर हम कतऽ रहबै? हमहूँ तऽ अहाँके साथे रहबै ने बाबा। ना। तऽ एहन गलती कखनो नहि करी है। जब तक हम कोप भवन में रहबै हवन करैत, हाँ, तब तक ओकरा मर्दावा के तू अपन हुस्न के जाल में पटा कर रखिए, बुझलही? बाबा। अंगूरी बदन के छलका का नागिन सी जे बल खा का, हाँ, आ ओकरा तू जे है घोटे घोटे रस पियाबैत रही है। जब तक हम कोप भवन के समस्या हल नहीं कऽ दिए, हाँ, तब तक ओकरा तू जाल में फंसा कर रखने रही। ठीक छै। ने दुखियारी से हमरा सब बात पूछो दे, बुझला? ठीक छै, पूछ लिअ। हाँ, आप बताबू अपने के की दिक्कत है? प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम। बाबा, हमर समस्या बहुत बड़का है। की समस्या है से खोल गाँव के समाज- बताओ बाबा के। हाँ, गांव समाज के जे लोग छै ने, हाँ, से हमरा बाजिन बाजिन के ताना मारते रहै छै। ताना मारे है गांव घर के हाँ। लोग? हाँ। आ बजरिया कहै है? हमरा बझनिया कह कह के ताना मारै छै, कहै छै, "ए, देख बझनिया के भरे भरे मुँह देख लेलियै, हमर जतरा खराब। तऽ बाबा, ई बझनिया के नाम से हमरा मुक्त कर दियौ बाबा।" अरे, कतेक लोक हमरा कुटिया में एलै आ कतेक लोक गेलै, लेकिन एते लेट अहाँ किया कऽ देलियै? आँय बाबा, बाबा बाबा, लग फरक। अहाँके नाम जहिना सुनलू तहिना हम दौड़ल चलि एलू। बाबा, आब हमरा कनियाके बाजिन से मुक्त कऽ दिअ। हमर ई जे कलंक छै माथा पर बाजिन के, अहाँ दूर कर दियौ बाबा। गोर लगै छै बाबा, हमर मुक्त कर दियौ। सब कलंक तोहर धुआ जेतौ। हाँ बाबा। बुझले कि नहि? हाँ। कलंक कोन बात के? आय, कलंक कोन बात के? तू कोनो गलती केली हन? ई कोनो कुकरम केली हन? नहि बाबा। हाँ, जे तोरा कष्ट हौ सब हम दूर कऽ देबौ। दूर कर दियौ बाबा। सुनै छियै अहाँ? हाँ बाबा। अहाँके कनियाके समस्या बहुत जटिल छै, ताहि दुआरे राति भरि कनिया हमरा लगमे रहतै, बुझलहुँ? की बोलै छियै? लगके मतलब ई भेलै कि जाहि कुटियामे हम विश्राम करै छियै ओ हमर कोप भवन छै। ओहि भवनमे जेबै, हम हवन करबै, देवता पितरके अरोधबै, है ना, मंत्रके जाप हेतै, तब जाकऽ जे है मंत्रके सिद्ध कयल जेतै, तब जाकऽ जे है धियापुताके प्राप्ति होत, बुझलहुँ? अहिना नहि भऽ जाइ छै कि एना कऽ हम जड़ी देबै, अहाँ खा लेबै आ धियापुता भऽ जेतै। धियापुतामे टाइम लगै है, टाइम। ताहि दुआरे तऽ लऽ चलू ने बाबा, हमहूँ छियै ने अखन। हाँ, चलू चलू, आओ चलू। अहाँ नहि जेबै साथमे। एते धरफड़ाइयो नहि, जेना जेना हमर हाँ। बाबा कहै छथिन पहिले सुनियौ। अहाँ नहि जेबै। अहाँ जेबै तऽ फेर जे डिस्टर्ब भऽ जेतै। एक मिनट, हाँ देखा, हाँ देखा ना। देखैयौ। तोर पूरा भाग रेखा देखबौ तब ना कोनो बात होतौ। ई चल ऊ चल देव चल मुँह चल पचो पन्नब चल माय दिए डाइन चल ओझा को ओझाइन चल बाप पुतल गोद गोदाइले पन में छटाइले तेकर मार करे वीर माटी आजे मारे दोतला घाटी वो आएगा हर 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 हर। अरे बा, की भेलै बाबा? अरे, बहुत बड़ा समस्या है। आई बेचारी के जे है कोइखे गिल गेल है। कोख गिल गेल है? हाँ। तऽ फेर केना हेतै बाबा सुधार? तोहर घर के अगले बगले के लोग जे हौ तोरा कनिया के कोइख गिल गेल हौ। तऽ बाबा, सुधार केना हेतै? हैं? एहिके सुधार फेर नहि हो सकै है? एकर सुधार हेतै हमर ई बाबे कोई करथिन। माय के लाल जे है एकरा कोइख के सुधार नहीं कऽ सकै हौ, बुझलही? आ उ चाहै हौ जे तोरा घर में बच्चा पैदा नहि होय देबै हम, तें दुआरे कोइ गिल गेलो तोरा कनिया के। तऽ बाबा, एहिके सुधार अहाँ कऽ देबै तऽ कऽ दियौ। बस हमरा पर तू विश्वास रख, हम पूरा कोशिश कऽ रहलियौ हन, बुझला? तोरा कनिया के समस्या हम जरूर दूर करबौ। विश्वास यऽ ने? हमरा बाबा पर बहुत विश्वास है। चली। हाँ बाबा। जल्द से जल्द हमर को भवन में आसन लगा। ठीक छै बाबा, हम लगा देलहुँ हन। हाँ, आ को भवन में हिनका हम लऽ जेबै आ बस हवन शुरू करबै। ठीक छै बाबा। आ हिनका पति के है ना, हाँ। जब तक हमर हवन चलैत रहतै को भवन में, हाँ बाबा, तब तक हिनका पति के यहाँ जे है बैठा कर राखू, बुझलहुँ कि नहि? ठीक छै बाबा। आ अपन हुस्न के जाल से हाँ, ओकरा रिझा कऽ पोल्हा कऽ, है ना, हाँ, बदन के छलका कऽ हाँ। आ बझा कऽ रखी है। आ बाबा, अगर हमरा सुता जेबै तऽ? की बताइ छ तू? सुतै के नहि चाही। एक बेर तू जे सुता गेलौ तोरा, हाँ। तऽ देखलियै हमरा खूब भवन में मैं डंगौना से, मैं डंगौना से हमरा कुप्पा फुला देने रहे। नहि बाबा, एहि बेर हम नहि हुअ देबै। ताहि दुआरे 1000 ज्यादा लिए ला चाहै छ तऽ तू जे है नींद के हरमाद कऽ कऽ रही है। ठीक छै। बुझलही? आ ओकरा मर्दाबा के फंसा के रखिए। ठीक छै, हम फंसा के रखबै आ नींद एतै तऽ पानि लऽ आँखि धोइत रहबै। ठीक। ठीक छै, जाउ बाबा। ड्यूटी समझ कऽ। हाँ। की ये हमहूँ जायब अहाँके साथे। हाँ। फेर देखू, फेर ई बात के किया ये अहाँ घोषणा बता छियै अहाँ? छियै जे अहाँ जेबै, ई तऽ भागेसँ समझियौ जे हमरा बाबाके शरणमे अहाँ आबि गेलियै हन। नहि, अहाँ नहि जाउ। सुनू, अहाँ जे जेबै से अहाँके कनियाके बाँझी नहि रहऽ देबै? आँय, चाहै छियै जे हमर कनिया बाँझी नहि रहए? नहि, जे करे के है से हमरा आँखि के सोझा में करू। आँखि के सामने मे नहि छै। जे कारणी आबै छथिन हमरा बाबा लगन, ओतऽ हमहूँ नहि जाइ छियै। कुप्पा भवन मे सिर्फ कारणी आ हमर बाबा रहै छथिन। ओतऽ होम जाप होइ छै। सब बात खोल के सुना दी, खोल के। बहुत रंग के जे छै से बहुत अनेक अनेक रंग के बहुत पावर पावर वाला देवता के मंगाबै छथिन, अढ़ा दै छथिन आ तब जे छै समस्या के समाधान होइ छै। सुनू ना। की? हमरा जाय दिअ। अहाँके जाय दू? हाँ। अहाँ नहीं नहीं, समझाइयो। अहाँके नहीं जाय देब, हम अकेला हमहूँ देखियौ। जेबै। आ सुनू, ई कनिया बेचारी कते होशियार अहाँ छै। अगर नहि मानबै तऽ लिअ कनिया के, जाउ अपने सब दिन नहीं, नहीं, बजनिये नहीं, रहत। हम जायब, हमरा जाय दिअ ना, हमरा जाय दिअ। जाय दू। देखियौ ओहि बेचारी के। ई बेचारी समझदार भेलै। बाजिन मर्दवा के तऽ दिमागे नहि छै। हमरा एगो लाल हुए दियौ, हमरा जाय दियौ। बाबाजी जे करथिन से कर लेबै, हम जाय दियौ। यौ बाबा, अहाँके सोचे के चाही जे लोक ताना मारे है, अहाँके बहू के बजनिया बजनिया कहै है, ओहिसँ हम मुक्त कऽ रहली हन। से चाहै छियै ने? राति भरि के तऽ बात है। सुनू ने एगो बात। की? जाइ छी ने? हाँ हाँ। तऽ अहाँ अपन सम्हरि के रहब, बुझि गेलियै? हाँ, ठीक छै। ई नहि इज्जत प्रतिष्ठा के नीचा गिरा देब। नहीं नहीं नहीं। ऐ की बजै? बाबा, ऐ अहाँके हमरा पर भरोसा यऽ ने? या हाँ। सुनू, अहाँ हमरा बाबा के अहाँ गलत समझ रहल छी। बाबा के जे है कलंक नहीं लगाबियौ अहाँ। बाबा के हम गलत नहीं समझै छी। तऽ अहाँके मन में एना बुझलियै? किया पाप आयल? अहाँ कनिया के कहै छै कि बाबा पानि के पखारल, दूध के धुअल आ छन्ना से छानल है। तब हम अपना कन्या के एहि दुआरे कहै छियै, इज्जत प्रतिष्ठा मतलब लाल लैये के चलि आयब, बुझलियै? लाल तऽ लोहिए के की कहै छी जे भरि राति देवता के जे आराधथिन हमर बाबा, तऽ अहाँके लाल तऽ मिलबे टा करत ने। तऽ ताहि दुआरे मनमे पाप नहि राखू। आँय, अगर नहि पाप रखबै तऽ लिअ पत्नी के, जाउ अपना घर। नहीं नहीं नहीं, अहाँ जे कहै छियै से करबै हम। करबै ने? हाँ हाँ, करबै। बाबा, अब तैयार भऽ गेलखिन कारनी, जाउ और हिनका पति के लऽ कऽ हम एतै बैठै छी। अहाँ हिनका पति के राखू। हाँ। बस हमरा जाके समय भऽ गेलै आब। जाउ अहाँ एने आउ। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। अहाँ एहि पर बैठू। सतनाम श्याबो। चलू। आउ, अहाँ जे छै समझाबै छी। चलू, राजमहल में चलू। हमरो जाय दिअ ने। अहाँ सुनू ने, अहाँ जेबै तऽ जे अहाँ सुनू जेबै तऽ ने। सब समस्या भंग भऽ जेतै। एतऽ बैठू, चलू। बहू के छोड़ू, जतेक आबै छै ने कारणी तऽ अहिना बहू बहू कहि रहल छै। बहू के माया छोड़ू और बहू के समस्या तऽ अहाँके जे छै सब समाधान हेतै। अहाँ हमरा तरफ देखू, देखियौ हमरा हम आँखिमे। केना ने बहू के चिंता करू? आय हमर बहू अकेले गेल अंदर, हमरा मन घबरा रहल है। सुनू ने, मन के नहीं घबराओ। अहाँ हमरा तरफ आँखि में आँखि देखियौ, आँखि मिलाइयौ। आँय, देखियौ हमरा अन्दर जे छै से की छै। अहाँ हम अखन तक जे छै जानै छियै, हम शादी नहि केलियै हन, कुमारे छियै। अहाँके केनको नहि जे छै से मन इधर जे छै से घुमैया? हटू, अहाँ बाबा के चेली भऽ के अहाँके एहन पाप रहत? बाबा, छोड़ दियो ना बाबा, ई सब गलत छै बाबा। गलत? ना बाबा। कुछ करऽ पड़तौ ना, आय? छोड़ दियो ना बाबा। आ तोहर पति से तऽ कुछ होइ नहि छौ, आ सबटा तऽ हम कुछ करबौ ने। छोड़ू ना बाबा। हे बाबा। तू यहाँ ढोंगी बाबा बने छी, ढोंगी बाबा बने छै। तोरे एहन एहन पापी सब एना करे हो जखन तू तू तो तू तू तो आलो छही, तू तो बुझै के चाही। आ देखे तो लेडीज के साथे तू तो बदनाम करे छी। हाँ। गलती भऽ गेल हमरा तऽ। छोड़। रुक अखन पुलिस के हम फोन कऽ के बात कर बाबा। जेल में हम नहीं। सरेबो हम त्रास के बाबा रुक काका पुलिस के नहीं फोन करियो पुलिस के नहीं फोन करियो हे तोरा शरम आवे के चाही शरम आवे के चाही तोरा लग कतेक औरत आवे ओकर अपन विश्वास कऽ के हैं नहीं से सरकार। विश्वास कऽ के आवे तो ओकरा साथ में इज्जत के खिलवाड़ करै छी हैं एना नहीं बोलियो सरकार हुजूर गलती भऽ गेलै आब पुलिस के फोन नहि करियो समाज में किया कि हम दू दू बेर धरायल छी बुझली हाँ। जाहि वार्ड में आसाराम बाबू रहै छलै वएह वार्ड में से निकलि के एलियै हाँ। ओहिके बाद दोसरा बेर फेर धरा गेलियै तऽ की कहै छै राम रहीम वाला वार्ड में छलियै बुझलियै तनाहिते तोरो हम धरा दै छियौ नहि सरकार नहीं, तीसरा बेर हम तू नहि बहुत करै है। नहीं सरकार तीसरा बेर हम जाय नहि चाहै छी हाथ जोड़े छी एहि बेर हमरा बाबा एक बात सुन ली। पकड़ाइयो कहू देखी तोरे सन सन आदमी सब लोग केना विश्वास करते समाज में केना विश्वास करते लोग पर लोग सरकार माफ कऽ दियौ ककरो पर ककरो किया विश्वास करते लोग आप जा गलती भेलै से तू सब तो विश्वास तोड़ देली ना सरकार एहि बेर अहाँ माफ कऽ दियौ आब जे छै से आइ दिन से हम आब गलती गलती नहि नहि होतै सरकार कान पकड़ि कऽ उठ बैठ करै छी बुझली आइ दिन से हम एहन काज नहि करब अहाँ नहि कानू अहाँ नहि कानू हम तो मुँह दिखावे लायक नहीं रहलियै यौ अहाँके हम कहै छलहुँ एहन एहन बाबा पर विश्वास नहि करू अहाँ विश्वास कऽ के आइ देख लियौ केहन गरीब करू अहाँके कहै छलहुँ ने एहन एहन बाबा पर विश्वास नहि करू आइ विश्वास के लिए अहाँके देखलियै की कऽ देलहुँ हाँ सही कहे चलिए सही सब बाबा पर विश्वास कभी नहीं करना चाहिए से हम विश्वास करके ना पर लोग भगवान पर विश्वास करे है लेकिन एहन एहन इंसान पर नहीं विश्वास करे कभी विश्वास नहीं करे के चाहिए सटोंगे बाबा सब पर चलू घर चलू चलू देख लेलियै श्रोता बंधु ई वीडियो से अहाँके की सीख भेटल आ यदि अहाँके सीख भेटल तऽ कमेंटमे जरूर लिखू जरूर लिखबै हम ई नहि कहै छी कि सब बाबा गलते हेतै लेकिन किछु लोग एहन छै ताहिके फेरीमे केहन केहन नारी बर्बाद भऽ जाइ छै ताहि दुआरे अपनेके कहै छी कि एहि लोकसँ सतर्क रहू अहाँसभ तखने अहाँ सुरक्षित रहि सकै छी किएकि समयसँ पहिले आ भागसँ ज्यादा न ककरो भेटलै हन न ककरो भेटतै मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू लाइक करू शेयर करू आ रोज देखैत रहू धन्यवाद।